आगे माई एहन सुंदर दुल्हा के मोरियो नहीं, आगे माई एहन सुंदर दुल्हा के काजरो नहीं, आगे माई एहन सुंदर दुल्हा के मोरियो नहीं। कथी बजै छै तऽ मोबाइल बजै छै, फोन आयल छै दैयाके। हेलो, गोर लागै छी। नीके रहू, नीके रहू। की समाचार यऽ? समाचार उमाचार छोड़ि दियौ भौजी, हमर घरवला के बहुत तबियत खराब है। हाँ, की भऽ गेलै? की भए जेतै अभी नहि पूछू, सीरियस छै बहुत ज्यादा। हम रास्ता में छी, आबै छी ओतै लए यै की भेलै दैया? यै की भेलै कहबै? अखनी हमरा मन बड़ घबरा लगल। अखनी सुनू ने, कुछो नहि पूछू, हाँ। बहुत सीरियस यऽ। हम लए कऽ आबै छी ओहि छी ने, हम कहलहुँ ने रास्ता में छी, आबै छी। अच्छा हेतौ, किछो नहि, अगाड़ी पछाड़ी सोचू, चलि आबू चटसिना। ठीक यऽ। हेतै हेतै, लिअ। गे हम नहि जीबो, मरि जेबो गे। नहि नहि जीबै तऽ हम केना जीबै? अरे बा, निके निके बुची सपना, ई के छियौ? हमर ननद छियै। अच्छा, होनिहारी छै? हाँ हाँ हाँ। हॉस्पिटल जाइ छी? अच्छा जाउ बुची जाउ, आशीर्वाद दिअ, हमहूँ तऽ नाना बनबे करब। जाउ जाउ जाउ, आशीर्वाद दै छी हम। बाप रे बा, बाल बाल बचि गेली गे मौगी, बाल बाल बचि गेली। देखती कतऽ की कहितो तो चचा जे दामाद के पेट में भऽ गेलै बच्चा। हे बाप रे बा। अच्छा चुपेचाप चलू ने, नहि एना कहू ने तऽ हमरा पता नहि आब कते कठिनाई के हमरा सामना करे पड़त से नहि। चल जल्दी चल। हाँ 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 हाँ, कनिया हे, कनिया, कनिया हे। हाँ बाबूजी। भरि दिन मोबाइल देखैत रहै छ, हे मोबाइल के आदत तोरा कहिया से लागि गेल से नहि जानि। खाना तोरा भऽ गेल? हाँ भऽ गेलै, चूल्हे लग बैठल छलियै, पेरा पेरी ताकै छियै दैया के जे कखनी एतै। हैं दैया? हाँ। दैया आबऽ वाला छ? हाँ, फोन करना छलै हमरा। अच्छा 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 अच्छा, कोनो बात नहि, कोनो बात नहि। अच्छा ताबे हमरा खाइ लए दऽ दऽ, आ माल जाल के जे छै से भूसा तूसा दऽ देल? हाथ दऽ देलियै, तब बैठल छलियै। अच्छा ठीक छै, हमरा खाइ लए दऽ दऽ, जाबे दैया एतै ने ताबे हम खा लेब। लाबऽ लाबऽ। बाप रे बाप, सुनियौ ने, चुपू ने। ओतऽ जेबै तऽ बाबूके की जवाब देबै, भौजीके की जवाब देबै? हम तऽ झूठ बोलि कऽ कहलियै आबै छियै, की जवाब देबै? हमरा तऽ कुछ समझ की नहि। जवाब देबही? खोल के कहि देबही ना। कहि देबै? हाँ कहि देबही, आब छुपबे वाला चीज थोड़ी है। हाँ, कहि दिए। भात चल। भात रोटी लोग खाइ छै तऽ छुपा लै छै, ई सब ई चीज सब छुपे वाला है? होते तऽ भरि गाँव शोर होबे करते। मुँह झापू, मुँह झापू, मुँह झापू। चलू, पहुँच गेली। रे आहा आहा। बाबूजी। आ कनिया खाय आँय? बाबू। आ सपना बुची गए? हाँ, गोर आ लागै खूब छी। खुश रह, खूब खुश रह। भौजी कने गेलै? अया घर में छौ। ए कनिया, ए देख बुची एलै। आ भगले भगले, खुश रहू, खुश रहू। ए कनिया, कनिया, आ देख बुची एलै। ए चलि एलै बुची। हाँ। ए भौजी। नीके रहू, नीके रहू, नीके रहू, नीके रहू। आ के छियै दैया ई? ई हमर ननद छियै। अच्छा ननैद। अच्छा अच्छा, ननैद। हाँ ननैद छियै बाबूजी। जन्मासुत हुअ वाला छै? हाँ हाँ। निकला बुची गेल, एहिठाम चलि एला। एहिठाम कोनो चीजके दिक्कत छै? भौजी छेबे करो, हमसब छेबे करिए, आ हेतै तऽ डॉक्टरो के बजा लेबै। कनिया। अच्छा। घर में लऽ कऽ जा, घर में लऽ जा। हेतै हेतै। दे अकरे बौआ। खातिर फोन केने छलियै। आँय? महीना हाँ। पूरल छै? हाँ पूरल छै पूरा महीना। आँय? छटपटाबै छै दर्द से, देखै नहि छियै? अच्छा अच्छा, हे तू देख देख कनिया हेतै के। हेतै, हम देखै। हम जाइ छी बाजारसँ बौआ वाला एकटा झुलुआ हाँ, नेने। आदि हरदी और कने नेने एतै ओना से। अच्छा अच्छा, ठीक छै। हेतै। हम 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 जाइ छियै, हम जाइ छियै। आइए दैया, ओकरे खातिर फोन केने छलियै। हाँ। अहाँ तऽ कहै छलियै से मेजबान के की ने की भऽ गेलै यै। ये आँय? तऽ हम मेजबाने न छियै। गै मैया सब गै, गै बाबू सब। चुपू ने भौजी, चुपू। हैया ई बाप रे केना बाप। यै? ये डाका पड़ि गेल हमरा पर, डाका पड़ि गेल। हम जे जैतियै हमरा साथ एते बड़का अथी होइत तऽ हम एहन कर्म कहियो नहि करती, हैया कहियो नहि केना करती। भऽ गेलै ई यै? ये भौजी। हैया की करलियै यहाँ? की कहू। हाँ। हम एकरा से बड प्रेम करै छलियै, बड प्रेम। हाँ। एकरा धिया पुता होइ नहि छलै 2-3 साल से। हाँ। तऽ डॉक्टर से गेलियै देखाबै लए, तऽ हम कहलियै जे ओकरा धिया पुता जे होतै तऽ ओकरा कष्ट होतै बच्चा होइमे, तऽ हमरा तकलीफ देखल नहि जायत। ताहि दुआरे डॉक्टर तऽ जे गेलै दबाइ लै लए। हाँ। ओकर वाला दबाइ सुइया हम अपने लऽ लेलियै, से देखै छियै आहि ऊहि कऽ रहल छियै। अब होतै तब होतै भइए नहि रहलै रे बा। आँय। लाज के मारे बुझियो अपना गाँव से तऽ चलि एलै ओ तऽ ससुराल। ओतऽ हमर लऽ एलियै, हमरो ने ये टोला पड़ोसा छै, दर दिया छै, हमरो ने ये। सुन ना भौजी, बस बच्चा भऽ जेतै आ गोदी में लऽ के हम चलि जेबै चुपचाप। हाँ, भौजी, एक दू दिन हाँ। रहबै, तकर बाद चलि जेबै, कहबै कनिया के भेलै धिया अच्छा, पुता। हेतै। ई राज के राजे रखबै, केकरो अंगना घर में टप हम नहि तऽ देब, नहि कहबै। घर में किल्ली लगा के रखब गेट में। ककरो नहि कहबै, लेकिन ई बाप रे तऽ बाप। इज्जत वाला बात लए छै, कऽ छुपा जायब। कऽ राखऽ पड़तै, लए कऽ कतऽ जेबै, बच्चा भय वाला छै। ये कुछो बिछौना डर एगो जेना हमरा पटिया फड़ने जाइ है। लाबू ये दैया। ये माय गे देखू ने माय घरमे। गे माय गे माय गे, केहन करम हम केली गे रे बाप रे बाप। लाबू लाबू टीस बिछौना। मारै है रे बा। हाँ लाबू। आहा। सिरमा छै, सिरमो लाउ, सिरमो। गे माय गे माय, बाप रे, आहा, बाप रे बा। बैठू बैठू बैठू। आ आ आ आ आ मेजबान, गे माय गे माय, बाप रे। नहि दैया, कने गे पानि माय गे चढ़ाबू माय। यहाँ, चश्मा पानि चढ़ाबू। बाप रे बाप। लाबू लाबू, ओना से सामान सब लाबू। हम यहाँ आदि हर दिन नहि आबै छियै। रे हम लऽ बाप कऽ आबै छियै, रे। देखू ने, देखू ने कनी। चल। माय गे माय। हे रुकू रे तऽ। बाप रे बाप। मेजबान, मेजबान, हे आदि हर दिन हम पानि गरम होइ छै। चुराइ छियै करू। रे बाप रे बाप। रुकू ने, देखै छियै माय। है वाला छै की कथी। ई, हे बाप रे बाप। अखनी मुँह पर नहि आयल यऽ। बाप रे। मेजबान, माय गे। हाँ अखनी भौजी। मुँह पर नहि आयल छै, कने टाइम गे लगतै, माय 5 गे मिनट। माय, रे बाप भौजी। रे बाप। आहा। राखू। आहा। पानि पानि चटना अखनी पानि। खिया देबै। नहि नहि नहि, साइड मे नहि। गे साइड मे माय राखऽ ने। गे, जे बाप रे हे, बाप। ओनांग नहि करू, ओनांग नहि करू, है बखत मे किछो माय भऽ गे। जेतै। भौजी है रे वाला बाप छै। रे बाप। पानि लाबऽ ने, लाबू ने ओना से। गे माय गे माय। पानि लाबू ने, भेलै गरम, गरम भए गेलै तऽ। लियौ लियौ। आह। ओतऽ राखऽ, माय राखू गे। राखू ओतऽ। गे माय गे, गे अपने हम जियब आने गे। सुनू ने, गे अपने भऽ गेल जियब गे। गे हम जे जानती ते एते कष्ट होय बियाह में तऽ हम बच्चा नहीं लेती, मौगिया के बियाह देती रे बा। हे वाला रे मुँह बाप पर रे चढ़ेलै। अथी बा। ला, ताना लऽ के गे जा। माय गे माय। कने छोड़ि दै डर छै, फरने और करै जाइ है छै, कहै गे। छै, और करि दै छै तऽ बाप रे चटना बाप होइ रे छै। बाप रे बाप रे बाप हंडी रे। कने ओना घुसका गे दियौ। माय लाउ एहिके तऽ। गे। माय गे गरम ये, गरम ये। माय। रे बाप रे बाप, रे बाप रे बाप। लियौ आहा। भौजी, लियौ। हेतै हेतै, गे यहाँ माय पकड़ू। गे यहाँ पकड़ू, माय। अहाँ अनंग के, अनंग के पकड़ू ने। छोड़ू ने, रेल दियौ ने हम गे पकड़ब। माय गे, गे बाप रे। हे, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, हल्ला नहि करू, भऽ गेलै। ले। भऽ गेलै। भौजी भौजी। हैया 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 हैया, बौआ भेलै, बौआ बौआ छियै, हाँ बौआ। गे माय गे माय, दियौ ने बौआ। हमरा, हमरा दियौ ने। लिअ लिअ। बाप रे, कते सुन्दर हे है। देखी। अरे बाप रे। उठू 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 ने, यहाँ उठू ने, उठू ने, देखू ने बेटा भेल, देखू ने। उठू ने, उठू देखू ने। ने बेटा भेल। उठू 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 उठू। माय गे। देखू बेटा भेल। आराम से आराम से। हाँ। ये देखियौ, ये देखियौ ने बेटा के, देखू देखियौ बेटा ने के। केहन सुन्दर छै। रे बा। आब मन खुश यऽ? आब कनी मन हमर हल्का भेल। हाँ। लेकिन हमरा टेंशन ई बात के भऽ रहल है कथी? कि बच्चा तऽ भऽ गेलै, हाँ। लेकिन दूध हम केना पियेबै रे ए बा। मेजबान, अहाँ टेंशन नहि लिअ, बाजार मे किनुआ दूध बड मिलै छै, वएह पिया के बच्चा के कहुना के पालि लेबै ने तऽ नीक भऽ जायब। चुसनी वाला दूध पिया देबै। हाँ। अहाँ टेंशन किया लै छियै? देख तो तोरा चक्कर में हम सारा टेंशन लऽ लेली, हम अपना पर सारा कष्ट झेल लेली सिर्फ तोरा चक्कर में। एहन हम पत्नी बर्ता मर्द छली जे हमर घर वाला हमरा कते कनिया। छै। ए कनिया। हाँ बाबूजी। आ जन्मासुत भऽ गेलै? हाँ भऽ गेलै। आ देखक हम झुलुआ नेने एलियै बौआ ला। अब जाइए कथी करतै। देखक देखक। पालकी में धऽ दै आ छै। कथी छै? बेटा भेलै बाबूजी। आ हमरा बड़का जस भेटल जे हमरा एहिठाम एलै। हाँ, आ बेटा भेलै। बेटा भेलै। हाँ। दियौ दियौ दियौ। हाँ दियौ दियौ। आहा हाँ। सो मेरे मुन्ना तू सो जा मेरे नाम, मीठी मीठी लोरी सुनाए तेरी माँ। सो जा मेरे मुन्ना तू सो जा मेरे नाम, मीठी मीठी लोरी सुनाए तेरी बाप रे बाप। ए कनिया, ई तऽ मेहमान छै, ई की किरदानी केलकै? हाँ बाबूजी, मेजबान छै हिनका जमे। तऽ जमे तऽ बच्चा ककरा भेलै हिनके? हाँ बाप रे बाप। ले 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 हे लो, लो, हिनका लो, लो, बेटी लो, के लो, नहि होइ छलै तब जमाइया के भऽ गेलै। केना भेलै जमाय के बच्चा? बाबू के दो ना आय, गोदी में। बच्चा केना भेलै जमाय के? हल्ला नहि करतै ने, टोला पड़ोसा के सुनि लेतै तऽ अपने इज्जत पर पड़तै। आब जनम के भेलै भऽ गेलै ने, चाहे बेटी के या चाहे जमाय के, तऽ भऽ गेलै कि सौंसे गाम में हम लऽ कऽ अबै छलियै, सब हमरा सब पूछै छलै हाँ, तऽ हमर जे ककरा बेटी- तऽ बेटी के भेलै बाबूजी। आ लोक जे देखै लए एतै तऽ की कहबै? बाबूजी हाँ। ई बात केकरो थोड़ी पता चलतै, ई तऽ हमरे 4 आदमी के बीच में रहतै ने। कहबै जे धिया पुता कते केकरा भेलै तऽ बेटी के भेलै, हमरा कोई देखलकै बियाह तऽ थोड़ी ही। आँय? यौ मेजबान, ई लऽ कऽ अबै छलियै ने तऽ कै आदमी पूछलकै? बाबूजी बुझलियै यहाँ के बात? दोसर से पहिले यहाँ हल्ला कर छै। आब भऽ गेलै, पेट खाली भऽ गेलै, बच्चा दऽ देतै बेटी के आ पल पिन्ह लेतै पैंट शर्ट, के बुझै लए? हाँ, बाबू, हाँ। से बात छै। हाँ। हे बौआ, हल्ला नहि करतै, कतौ नहि बजतै। भऽ बाबूजी गेलै। हाँ। कहलियन के हिनकर छठियार नाती भेलै है ना, हाँ। तऽ छठियार जे धूमधाम से मनेथिन, हाँ, मनेबै। मछली भात के भोज करथिन, आ नहीं तऽ जे है मुर्गा चावल के भोज करथिन। करबै ने बाबूजी? हाँ, नहि करबै करबै। अरे बच्चा ओकरा होय चाहे तोरा होय, ओहिसँ कोन बच्चा भेलै ना, तऽ हेतै तऽ एकरे ना। अच्छा, कोनो बात नहि, कोनो बात नहि, आ, भोज करबै ना। हाँ, भोज करबै। एकदम करबै धूमधाम खुशी से। भेलियै तऽ भोज नहि करबै, भोज करबै। ढोल बाजा एतै, पूरा गाम में भोज हेतै करबै। हेतै, लए कऽ चलू, लए कऽ चलू। रुकू ना, एकरा पकड़ू। रुक जा, रुक जा। आहा हा, सुत रहो सुत रहो। बाबू के कनि हमरो जो जो नाना के गोदी में, जो नाना के गोदी में। अरे बाप रे बाप, आ नुनू रे, बाबू रे, घर में घर में मुँह देलखिन बाबूजी, मुँह देलकै, मुँह देलकै। घर में लऽ जाओ। कपड़ा पर, कपड़ा पर मुँह देलकै, साफ कऽ लेलखिन। अभी सर्दी आयल है बच्चा ने। हाँ हाँ, सर्दी आ गेल है। सुति रहो सुति रहो। चलू घर में। घर में घर में जाओ, घर में जाओ, जाओ, अहाँके घर में जाओ। घर में जाओ।